नहि राखू, कंपटीशन नहि राखू, अहाँ बुते नहि है। तऽ अहाँ कहलियै भौजी मरद छियै, हम सब तऽ दू दू आरी खा लै छियै। खा लै छी भौजी, अहाँके ई पूरिये टटायल हबे के? टटायल नहि है, अहाँ सकै नहि छी। हमरा से नहीं हटी खाइला, पैसा दऽ दियौ, चलू। तो करे पड़ते, अब हार गेली 1000 रुपया। ला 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 जल्दी, कंपटीशन के त नहिए करे के चाही, कह देली त जबरदस्ती लाउ ठूस बौआ। रहल छी। लाउ न बौआ, जब नहीं सकै छी त केना जबरदस्ती भौजी करै छी? ने किया बेकार में पेट फूल फूटि जाय त अतरी भूतरी बाहर देखियौ न। निकलि जाय। अपने फूलि गेलै, पैसा दे दे। ला ला ढोवा ला ढोवा हे ढोवा ला, ढोवा ला। अहाँ पैसा ललू, हम तऽ हारि गेली। एहने होय है जकरा बेसी घमंड होय है ना, त घमंड तोड़े के लागे हमर दुकान में आउ भ गेलै। चलू। पेट फूल गेल ये, पेट झाड़ा त एकटा ए! रोटी खा लेब। कथी होइ छलै? देखियो बाबू, अहाँ जे पहिले दोकान छानै छली तऽ दिन भर में 1000 कमाइ छली। हाँ। आ हम जे छाने लगली तऽ कंपटीशन कऽ के हम 4000 दिन के बचा लै छियै। हाँ तऽ देखिए, कोनो आदमी से कहियो फेरा पता ने तऽ नाना से भेंट हेता। नाना से कैला भेंट हेतै हमरा? तो हम अपन बिजनेस बेताल करै छी अपन कहलियै। दिमाग से। सुन ना, कहलियै तू चारिटा पूरी हमरो दे ने, भूख लागल है। भूख लागल है ना तऽ घरे जाके खाओ। दोकान में हम उधारी सुधारी फ्री का काम नहीं करै छियै। बिना ढवा के दोकान नहीं चले है। अपनो घर में पैसा लगे है ई आ घर बाहरो में है। पैसा। दोकान है ई हमर, ई पूंजी रोजी है हमर। घरे भात ओसैन देने छी, जाओ खाओ। खाली भाते खाइत रही। हाँ तऽ कथी तऽ खाइ? अपना बैठी के खाइत रही छ? हम खाइ छी, हम तऽ बिजनेस करै छियै। जाउ ने, हमर दोसर कम्पिटेटर अबै है तो अपना सके है ने, हम करै छी तऽ आइनो लगे है माइल फटै। कोना कोयला करैत रहै छै रास्ता पेरा? भूख लागल है बड़ी जोर से, तऽ 4 बजे घर से निकलि गेली। तऽ 4 बजे घरसँ निकललियै तऽ कखनी पहुँचबै? भूख तऽ हमरा लागल है, तऽ चल ने देखबै कतौ दोकान तऽ तऽ बसो के पंगे चढ़ै छै पैसा दुआरे। बाबा कमा कऽ भऽ गेल जे बस पर तोरा चढ़ैयौ हम। आ छौरी देख ले, बियाह दान भऽ गेल बा, धिया पुता जकाँ जे कैले तऽ थोड़ि देब। भूखे प्यास टटाबी छै रोजा में। तऽ भेटतै दोकान दौरी कतौ तब ने खैबै कि ओहिना खा लेबै? हाँ चल। बढ़िया से हल्ला करैया। आओ आओ, ताजा ताजा पूरी खाओ, कंपटीशन करू। जीत गेली तऽ 4000 रुपया लऽ जाओ, नहीं तऽ हारि गेली तऽ दऽ जाओ। पूरी गरम गरम, पूरी गरम गरम, खालू गरम गरम, पूरी गरम गरम, पूरी गरम गरम, पूरी गरम गरम, खालू गरम गरम। गय गय गे, गाँवो घर में आब होटल खुलि गेलै या। माय। आँय? गरम पेट गरम पूजा। गरम गरम। जे केहन कहाँ बनैने होतै, हम नहि खाइ छी ओहन ओ होटल में होटल हाँ, जो नहीं खाइ छौ कहाँ दाना, चल चुपचाप, हमरा भूख लागल। केहन जीवला छै गे, जीह कतऽ लटकि जाइ है, तंग कऽ कऽ धऽ दैया धियो पुता। एकरा से नीमन चल न, चल न, ओना नहि कर। पूरी गरम गरम, पूरी गरम गरम, खालू गरम गरम, पूरी गरम गरम, पूरी गरम गरम, पूरी ए! गरम। हाँ, आय। कथी पीटै छै गरम गरम? नाश्ता के साथ म्यूजिक, बुझलिए, संगीत। या। ग पूरी तऽ बुझाइ है काल्हि के कि परसू के। ए ओ ना छुइयो में है, नहीं छुइयो है। कतऽ कहाँ से आयल छियै धूल मिट्टी के, आ ओ तऽ छुबै तऽ खराब नहि भऽ जेतै? बैसू, खाउ। देखे में खराब सीधे लगैया यारो, लाल भऽ कऽ तरी। केहन बात है, ई दोकान है, कोनो घर नहीं है से हम जरा दिए। हाँ ये लाव कहै नहीं है जब भूखे गुलैरो मीठो होइ है। हमरा बेटी के बड़े भूख लागल है, ददी। तऽ कहू, आ एतऽ दू किसिम के खेनाइ खियाइ, बुझलियै? हाँ। एकटा है जे मतलब सीधा सीधी खा लू, ढवा दियौ आ चलि जाउ, ओहिमे कोनो मजा नहीं है। दोसर नंबर के है कि ई पूरी है ने, जते पूरी उ सबे खा लेब, उ कंपटीशन करू, सबे खा लेब तऽ अहाँके हम 4000 रुपया देब, आ नहीं जे खाइ सकब तऽ अहाँ हमरा 4000 रुपया दियौ। कंपटीशन। ओहने पूरी यै, कंपटीशन करै छी, 4000 रुपया दै छी। भलवन से कमाता, एक प्लेट दियौ छौरी के। आब सबके बस के बात थोड़ी है कंपटीशन करना। कैला ने ओहन जिद नहीं हमरा से लगब, नहीं तऽ पूरा जे खा जाब ने तऽ बाऊ के हल्ला करब या। के अहाँ? हैं? के माय के बा, केहन केहन एला घोघ वाली एला, कहे से बात भेलै। देखिए बेटी, कनिया का तो शांत रह, एकरा हम देखाइए दै छै कंपटीशन ककरा कहै से। अहाँ भूखे टटाउ। गाँव घर में दोकान करै छी आ ओते दिया मान से कंपटीशन। गाँव घर में दोकान कर छी लेकिन दिमाग से बिजनेस करने छियै। तऽ दिमाग से बुझलियै? बिजनेस दोसर चीज में हुआ, चारि गो कते रुपया के है कि नहीं है, तकरा 4000 अहाँ हमरा दे। पूरी चाय टाय से नहीं कहू ने, या थकियाल छी, या देखो थकियाल है पूरा, पूरी के कमी नहीं, बुझलियै? हमरा जे पूरी कोइ छानि कऽ दैते एक छीटा खा लै छी। ठीक है। भूखले रहबै। चुप ना, कम बाजी 4000 रुपया के है। ठीक है, अहाँ करबै कंपटीशन? हाँ, करबै। ई बेटी अहाँ के? हाँ, करबै। अहाँ गवाई छियै, कंपटीशन करे है? हाँ। तू बाल भी आ हारि जेबै तऽ कते हमरा दिअ पड़तै? 4000 हमरा दिअ पड़तै। आ जीत जेबै तऽ? 4000 अहाँ के देबै। गे चुप ना, कह कह करै छै, देखी भरि पेट खाइयो लेबै आ 4000 रुपया होतै। आ नहि जे जीत सकले ने बुझे तब तू देखी कन। नहि जीतै छियै कहाँ ने, हमरा हरा दैया होटल ने खिएबू अखनी पाइ एकरा से जीत लै छी। देखियौ काकी, अखनो अहाँ सोचि समझ के बात कहियौ, कैला कि केहन केहन हारि के जाइ एतऽ से, बुझलियै? ये कैला सोचबै, यहाँ बेराबारी देने जाओ, हम खेने जाइ छी। ला लिउ, आइ हमहूँ देख लेबै केहन केहन मर्द एलै तऽ जीतलै ने, आइ मौगी बगर जीतै कहाँ पे। मौगी के कहाँ पार पावा सकते मर्दाबा, खाइ लग के ढेलम ढेला भाते धरैया, कनिक में तरकारी गई दैया के दैया पूरा घिने एलै। अहाँ बाजी लगले के जरनी पड़ैया, अहाँ के बाटी ने ला लू धरू। बाटी बाजी लगबै, देखी तऽ पूरा नुआ केना हो गेल जकाँ भऽ गेलै। एकरा आब डर होइ है जे मौगी खा लेतै तऽ हमरा 4000 हमरा कोन डर है? ओ वो तरकारी बुझलू ने, आ देखियौ केना घट घट खाइ छी। खाउ ना अहाँ। हाँ हाथे कऽ दियौ या पर पत्ता यहाँ राखू। हाँ खाउ खाउ। खबै किए? चारि टा में मौगी छुल छुल भऽ जेतै। हाँ दबाउ दबाउ, कनि चबाइयो के खाउ, नहीं तऽ पेट दर्द करत। हे भगवान गे माय गे, कोन ठुसनी मौगी चलि एलै तऽ बुझाइ सब खत्म कऽ देतै। पूरी ला। बोलियो। माय गे, पूरी लाओ, पूरी लाओ, ला पूरी। गे माय गे, दिअ ने यार। लिउ ना। एगो के दै छियै कि दूगो के देबै? ला लिउ, दूगो के लिउ। लाओ ने यार। ओ बाबा, ई मौगी तऽ पूरा खा लेलकै, हम हारि गेली 4000 रुपैआ। अब दुइये टा है, हम कथी करबै? ए या। काकी। आँय? पेट नहि भरलै? पेट कैला भरतै? ई कोन सब जखन दर्द करऽ लगतै तब पेट भरतै। ला पूरी ला। आ गया, हम कथी खबै? पूरा जे खा लेली। चुप ना, 4000 लतै ने तऽ बड़का होटल ने खियाब। भूख से चिरपिटाइ छै, पूरा डकैल लेलकै। काकी के पेट भरि गेलै, काकी के पेट। तऽ पेट नहि भरले लागे, कतऽ छनबे से जखनी 4000 हारल छै। आया के हो है तब तऽ गेल। ताली बाबू सही कहै छलै, एक दिन नानी से भेट हेतौ। आय ला। एकटा तऽ दऽ दे हमरा। चुप ना, हारि जेबै अखनो। कनिया। आय। एहन की भऽ रहल है? आया, ककरो जीताइ भऽ रहल है आ ककरो हराइ भऽ रहल है। ए, एहिके मतलब तू हारि गेल हँ। हार गेली, अहाँ कोई चली हमने मार। तोरा कहलिया केकरो से कंपटीशन नहीं कर, तो तू जबरदस्ती केल हा। अब हम की जानली कि एकटा धकर भी मौगी आते आ ठुसते रहते, खत्म कर। हे ला 4000 रुपया धर। हाँ तऽ आब दह, कोन बाप घर से दै छा? चार- दह 4000 रुपया। 400 रुपया कहने छलै। ता तै घड़ी ब्रिंचो उठा के ला जाबा, के है वो ससुर है कि के है? गुरु कविता पीटब हम। ए, हमरा केना के पीटब? जे लड़ल तकरा जा फर्जियाव ना। से कैला यहाँ कैला सिखा देलियै अखनी आबि कऽ, हमरा से बात छल केने। ए, मूर्ख आदमी छ, दुकान ना के चल आदमी है हाँ? खाली कंपटीशन पर कंपटीशन कर छ। गेलो ना मन खुश? चुप ना गई, तते खा लेलियै से हमरा कोढ़ में दर्द। आ हम खैने नहीं छी तऽ दर्द होय हमरा। लिउ काकी ढो। ला ढौआ ला। ए, कुछ न मुँह। उठवा उठवा दे रहे ते घर से काम लगते कि नहीं? ओ बाबू, बुझलियै हमरा से गलती भऽ गेलै तऽ कथी कहै छियै? लाबी। झोरा धर ना। पैसा ला ला। अब मरबो अखन तक कल्ला पर। ए, तोरा के धो दे। सुनू ना, आइ के बाद हम ओतऽ नहि आयब, हम कह देलियै। या तैया बार कंपटीशन होइ है, कनिका दवाइये खाइ पड़तै ना। चल ना आ गई दैया, गई गई, पेट केना फुलि गेलै देखी ना, चल। फुटो जात कनी देर में। हट ना ओकर। ए या कनिया, ए या जुग जुग जीवा सोहाग बा। चल, निकलू ना। या रुक ना गए, पेट फुटि जाए तऽ स्थिर से चला दे ना। चल। कथी भेलै? ये अहाँके पुतहुआ है? हाँ। देखिए हे पुतहुआ, बड़े शान छल है, देखा पूरा पूरी चलि गेल पेट ने, पेटे बढ़लै ने। कनिका काल चलबै तऽ अपने नीचा भऽ जेतै। भेलै ने अल्हुआ लैत रहला ने। चल तू। कंपटीशन करैया, हमर बेटी भूखले मरैया। देखियौ हमरा कोन दशा भऽ गेलै, दर्द करैया। जाओ ना जाओ, कोई कह दे तो भौआ है करके। हाँ। तोरा एकेटा इहे छलो उपाय बात ने सतुर के। ओ बाबू! कटेला रे नाकिया। कथी गेली अभी? कहलिए ने कंपटीशन कर ले, कहियो कर लो। कथी दुकान वाला नहीं चले है? आज से तू दुकान करना बंद कर, घर में नहीं चलते दुकान। आ जे घर के काम है से कर। कथी बेटी चाटी आवे घर में तो दुकाने खोले है? हम अब नहीं करबे छी, नहीं करबे। नौटंकी नाच लगा दे घर में। कतू खेलू ने, भूख बड़ी कस के लागल। कथू नहीं रह देने धकर भी मौगी। ए लावला खाइ ले। गई दैया गई, गई बेटी, गई बेटी गई, हमरा चलल ने होइया गई। अपने ठुस गेले हँ, हम भुखले छी। आब आगो कुछो नहि करै छी, पेट सटकि गेल हमर। चिंता कैला करते, चल ना कतौ खिया देबा। 4000 के दल कोनो चटी है ओकरा बेटी के भूखे राखि के। केना बात करै छै? एखनी तोरा खियतियौ तऽ ढौआ लगै आ अपने खेलिया कनिका दर्दे करै ही ने। ई जे बनल गाड़ी छै, गाड़ी गे, ओना नहि कर ने। चल हमरा कुछ खिया दे जाओ। अरे दैबा रे दैबा, हे ओना ने धकल ना। पीतल राम चमड़ा। मरबौ हम एखन ते, कल्ला चूरि देबौ एखन ते। खाइला के ओते पूरी तरकारी ठुस लेल हम चल। भुखले छी। चल ना, सतुआ पी लिहे तो गदैया के। चल ना।